हम कुमारी छी धिया दुलारी छी की की करै छी किछु नहि जानै छी हो ई सब देख क लोग की कहत अपन सजना ला केलो कर बचत अपन प्रेमी ला केलो कर बचत सुपमा में देखबै सैया के मुहमा करबै करबा बरा गे सखिया करबै करबा बरा बेलना में बेलना छोट भ जाइ छै करबै करबा बरा सुपमा में देखबै सैया के मुहमा करबै करबा बरा सखिया करबै करबा बरा हाय कते सुंदर लागै छै कहीं हमर नजर नहि लागि जाए ए मेरी सांसों में मेरी पिया मैंने पिया से वचन है लिया हम नहीं बचबे अरे तुम रूठा ना करो नहीं तो मेरी जान चली जाती है चुप और करो। तुम ऐसे गुस्सा होती है तो धक्का लग जाती है अच्छा हम सुहागिन औरत होके हमर व्रत आधा अधूरा रह गेले आ तू कुवारी होके तू करवा चौथ के व्रत करबे एक बात कान खोल के सुन लिया आ एहे रहते कि हम भी रहबै ए हम एक मिसिया हगने आबै छी दूर जाओ एको दिन लाजो शरम नहि छै पाबनियो त्योहार में हगहगिए पकड़ैत रहै छै मैं दुनिया भुलाऊंगी अपना प्यार के लिए मैं दुनिया भुलाऊंगी अपना प्यार के लिए मेरा प्यार है अपना बाकी सब है सपना मैं सबको भुलाऊंगी अपना प्यार के लिए अरे बाप रे बाप नहीं बोला आइ तऽ बनि सवरि के एकदम पूरा तैयार छी की बात ये बाते कुछ एहन छै हैं आइ कोनो खास बात छै की अरे अहाँके पता नहीं है क्या कोन दिन छै कोन दिन छै आइ आइ बृहस्पति दिन छै अरे ना बाबा ऊ नहीं तब हाँ अहाँके पता नहीं है कि सही में कोन दिन छै ए ए, कोन दिन छै आइ अरे आइ करवा चौथ छै ना ओ करवा चौथ छै तऽ की भऽ गेलै करवा चौथ तऽ ओकरा लेल होइ छै जे सुहागन स्त्री अपन पति के लंबी आयु के खातिर करै छै एहिमे कुमारी लड़की के की काज एहिमे प्रेमी और प्रेमिका के की काज एहिमे लवर के की काज अरे जरूरी नहीं छे कि एक सुहागन औरत ही अपन पति के लंबी आयु के खातिर कर सके है एक लवर भी अपने बॉयफ्रेंड के खातिर कर सके है ना अच्छा तो कुमारी लड़की भी करवा चौथ करे छै जी हजूर अच्छा तै दुआरे आई करवा चौथ के व्रत ना हमहूँ रखने छी अहाँ के खातिर ए अहाँ करवा चौथ के व्रत रखलिए हन हाँ बुझब हमरा तऽ पते नहि छलै कि अहाँ करवा चौथ के व्रत रखलिए हन वैसे भी अहाँ के पता की रहैया कुछ भी तो नहीं हमरा बारे में स्वाइत कहिए जे अहाँ तैयार किया छियै ते अच्छा पता है यहाँ के की जब एक लड़की एक लड़का से प्रेम करे छे ना तो घर परिवार गांव समाज एहि सब के बारे में कुछ नहीं सोचे छे सिर्फ और सिर्फ ओहि लड़का से प्रेम केला हाँ दिलो जान से ओकरा से प्रेम केला और जब ओ लड़का कहियो धोखा दै छै ओकरा से झूठ बोलै छै तऽ ओ लड़की ना बिल्कुल टूटि जाइ छै बिखरि जाइ छै ए एक सेकंड अरे की हेलो बुझो हम एली हिनका से बतियाला आ ई किनका से बतियाला चलि गेलखिन हेलो हाँ हेलो आइयो कहाँ चल गेलियै हमरा छोड़ के यो हम कखन से पहिर ओढ़ के तैयार छियै कि हम अपन से साथे जेबै बाजार करवा चौथ के सारा सामान सब लेबै आँय कहाँ छियै अरे कंपनी आबि गेल छलियै हन ए, फोन कऽ कऽ मालिक बजा लेलकै ताहि दुआरे कनि मीटिंग छलै उएह दुआरे हम कंपनी आबि गेल छलियै बज्जर खौसो कैसन कंपनी के आँय अहाँ के पता होय के चाही आइ करवा चौथ है और अहाँ के मना कर देले छली कि कोनो कंपनी कंपनी में नहीं जाय के है त अहाँ हमर बात के मोजर नहीं दै छियै आँय अरे कोनो काम काज नहीं होतै चुपचाप से अहाँ जल्दी आउ हम जेबै बाजार आ सारा करवा चौथ के सामान लावे के है अच्छा बाबा ठीक छै हम आबि रहल छी मे तमसाई के कोन हे। बात हँ, ठीक छै राखू केकरा से बात करै छलियै ए कंपनी से फोन आयल छलै हन अच्छा यानी कि हमरो से जरूरी कंपनी छै अरे अहाँ से जरूरी केना किछो हेतै किछु नहि अहाँ से ज्यादा जरूरी भऽ सकैया पता है यहाँ के एक लड़की जब एक लड़का से प्रेम करे छै तऽ बिना गांव समाज घर परिवार के फिक्र किए सबके चिंता छोड़ छाड़ कऽ ओ एक लड़का के प्रेम में डूब जाइ छै, कियाकि दिलो जान से ओकरा से मोहब्बत करै छै। ओकरा सामने गांव समाज घर परिवार की कहै छै नहि कहै छै कोनो मायने नहि रखै छै, बस मायने रखै छै तऽ ओकर प्यार, जकरा से कि लड़की प्यार करै छै। हाँ, हम बस एतबे कहब कि जीवन में हमरा से ना कहियो झूठ नहीं बोलब, कहियो झूठ नहीं, कियाकि मन मंदिर में देवता बना के अहाँ के पूजै छी, हमरा खातिर अहाँ सब कुछ छी। और अगर कहियो जे झूठ बोली और हमरा सच्चाई पता लागल तो बुझी कि ओहि दिन टूटि जेबै, टूटि जेबै कि जीते जी मरि जेबै हम। केहन बात अहाँ कऽ रहल छी? अहाँसँ हम झूठ किया बजब? जेनाहिते अहाँ हमरासँ दिलो जानसँ प्रेम करै छी, तेनाहिते हमहूँ अहाँसँ दिलो जानसँ प्रेम करै छी। सच्ची? आओर ई कहियो कम नहि हेतै, कहियो कम नहि हेतै। कहलहुँ कि हमरा कंपनीसँ फोन आयल छलै, जतऽ काज करै छियै, ताहि दुआरे हमरा जाय पड़तै कनि। फेर हम मिलब ने? अरे मिलब नहि, चलू और मार्केट जाकर करवा चौथ के सारा सामान खरीदो। अखन अखन हम केना अहाँके खरीदा सकै छी? अखन तऽ कखन? अखन हम एकरा केना खरीदा सकै छी? अखन तऽ घर पर हमर घरवाली इंतजार कऽ रहल छै। एगो बात कहू? की? हम अबै छी कनि कंपनीसँ, ओहिके बाद जाकऽ जे छै से हम अहाँके लऽ चलब। अरे नहि, अखने सॉरी चलू बाबा, ना, सॉरी प्लीज। सॉरी, हम अबै छी ओहिके बाद जाकऽ। जतऽ काम करै छी, अगर नहि गेलियै हम ओतऽ तऽ हमरा हटा देतै, ताहि दुआरे हम अबै छी। प्लीज, फेर हम देखी मिलै छी तऽ। अहाँसँ। चलबै ने? मुश्किल से एलहुँ हन अहाँ से मिले खातिर कि हमरे से हमरे सारा सामान खरीदारी कऽ के तकर बाद घर वापस जेबै। चलबै, ओहिके बाद जाकऽ पूजा के सारा सामान दुनू आदमी खरीद लेबै, ठीक छै? पक्का? पक्का, हम ठीक अबै छी छै। फेरो। अच्छा ठीक छै, तब तक हम घर चलै छी। बाय। हाय, लेकिन जे भी बात रहे, हमर सजन बड़ा ही क्यूट है, बड़ा ही प्यारा छै। रब से सजन से झूठ नहीं बोलना और किसी के दिल का भेद नहीं खोलना, और किसी के दिल का भेद नहीं खोलना। पापा में देखबै सैया के मुहमा करबै करबा बरा गे सखिया, करबै करबा बरा। बेलना में बेलना छोट भ जाइ छै, करबै करबा बरा। सुपवा में देखबै सैया के मुहमा करबै करबा बरा सखिया, करबै करबा बरा। ये भौजी, ही की कर रहल छी अहाँ? आँय? अरे सूप लऽ कऽ भैया के मुंह देखै छियै? ये बुच्ची, अहाँ नहि बुझै छियै, ई जे छै से रेहल खेल करै छियै। रेहल खेल? अरे भौजी, रेहल खेल नहि होइ छै, रिहर्सल होइ छै। उएह उएह जे होइ, ताहि दुआरे रातिमे जे छै से करवा व्रतके जे छै पूजा करबै, तऽ ताहि दुआरे अखनी से रेहल खेल कर रहल छियै। हाँ, करवा चौथ जे राति में करबै तऽ ओहिमे चालनि में अपन पियाजी के मुंह देखल जाइ छै, ना कि सूप में। देखियौ, ओ तऽ रातिमे ने चालनिमे देखबै, लेकिन अखन जे छै सूप में मुंह देख कऽ आ तब जाकऽ देखै छियै। सूप में नहि मुंह देखाइ छलै तऽ देखियौ, देखियौ, देखाइयो ने। जा के लकड़ी कहि के नहि तऽ जा। कहलक- आ भैया किया एहन बनि गेल है एहन कार्टून? की भेलै आइ हो दाइ? भैया? हाँ। ई अरिया माथ पे किया लेने छह? माथा पर एहि दुआरे ओढ़ने छियै, बेल नहि छै ओहिमे, तेल लगेने छियै। हाँ। आ ई नहि रखबै तऽ उड़ि जेतै तेल। ओ, भैया के बिल में तेल लागल है ताहि दुआरे रखने छै। दुर्जा कहलहुँ तो की? हमरा घर में सब अंढनेले है। ए, हम एक मिसिया हगने आबै छी। दूर जाओ, एको दिन लाजो शरम नहि छै, पाबनियो तिहारमे हगहगिए पकड़ैत रहै छै। भैया के बोलो के शैली नहीं छै सही में। आँय? अच्छा ई सब बात छोड़ू, कहली भौजी। हाँ बोलू ने। अब आगे के की केना तैयारी छै, कनी हमरा बता दिअ विस्तार में। आगे आगे के तऽ इएह तैयारी छै जे अहाँ चौक पर जैतियै रहए और चालन लऽ लेतियै रहए और पूजा पाठ के जे करबा के जे होइ छै सामान सब हमरा आनि देतियै रहए। हम? हाँ। और अहाँ की करबै? किया तऽ हम सहल छियै ने, तऽ ताहि अच्छा। दुआरे हमरा नहि हेतै जेनाइ धूप में, अहाँ जाउ ने। ओ, आ घर में बैस के की करबै? घर में बैठ कऽ की करबै, अहाँ जे खाना खैबै और अहाँके भाय खैतै, ताहि दुआरे किछु खाना बना दै छियै। हम भौजी, बात एहन छै, हम खाना नहि खायब, हम खाना नहि खायब, कियाकि हमहूँ व्रत में छियै। की कहलियै? हमहूँ करवा चौथ व्रत केने छी। दाय के दाय, अहाँ करवा चौथ के व्रत केने छियै? हाँ। अरे अहीं तऽ नहि कहने छलियै सुबह में कि कुंवारी लड़की करवा चौथ के व्रत कर सकै है? है ताहि जा। दुआरे हमहूँ हम तऽ मजाक अहाँके कयलहुँ अहाँ जे छै से रियल मानि लेलियै ये करवा चौथके व्रत ओ करै छै जकरा शादीशुदा रहै छै आओर अपना जे छै से घरवला लए करै छै जे हमर जे छै घरवलाके लम्बा उमर होय हमर जे छै से सिन्दूर बरकरार रहै ताहि लए करै छै आ कुमारी लड़की कैला करतै सब करे अपन सुहाग के खातिर अपन पति के खातिर लेकिन हम करबै अपन प्यार के खातिर अपन प्रेम के खातिर अपन जान के खातिर करवा चौथ के पहला व्रत हम हुनका ला करबै दाय मजाक करै छियै की चलू ननद भाउज के तऽ बहुते भेलै मजाक हाँ। लेकिन अहाँ जे छै से जाउ किस लऽ कऽ आबू हम जाउ कितना चौपर सँ- कितना अरे वाह भैया तऽ पैसा के गटिये भौजा के पकड़ा देने छै किया नहि लैथिन किया तऽ एक साल पर जे छै से करवा चौथ के व्रत होइ छै तऽ एहिमे ने जे छै से सभटा पूरा करै छथिन देखै छियै साड़ी सब आनलखिन एक जोड़ा तऽ एगो अखन पहिनलियै एगो रातिमे पहिनबै कहलहुँ की दाइ सभटा पूजाके एकोटा भूलबै नहि अपने कहबै दोकानवलाके तऽ सब दऽ देत ठीक छै हम जाइ छी आ करवा चौथ के मतलब जते होय कारवा होय चलनी होय जे भी होय है हाँ। हम लऽ कऽ आबै छी किया सभटा लेबै ने तऽ पता रहत जे केना दोकानसँ सामान सब आबै छै आओर रातिमे जे छै से हम पूजा केना जे छै से अहाँके भायके करबै केना जे छै से की से करबै तऽ सभटा सीख हाँ लेब हाँ बुझि गेलियै हम सारा बात बुझि गेलियै सारा बात हाँ बढ़िया मौका छै चलै छी और हुनका फोन कऽ के बजा कऽ और करवा चौथ के सामान हमहूँ खरीदाइए लेबै हाँ कितना तुम चिल्लाने लगती हो हैं कभी कभी तुम हद से ज्यादा बोलने लग जाती हो हाँ चिल्लाबै नहि आँय आइ करवा चौथ छलै हँ हम पहिर ओढ़ के तैयार भेल छी कि कखन अहाँ अयबै बाजार हाट करे के है आँय एगो दूगो सामान लेवे के रहै है अरे सब पड़ जेतै बाजार हाट में बुझबे नहि करैत रहै छी आ फुर्सत उड़ जाइ अरे छियै चुप ना बजऽ लगै छै तऽ चुपे न होइ छै एक मिनट रे फोन एलै रे फोन आबि गेलै फोन आबि गेलै केकर फोन आबि गेलै आँय अरे फोन आया होगा काम का फोन होगा ना एली टाइम अहाँके कामे का फोन रहै है हाँ हेलो हाँ हेलो कहाँ छियै यौ अख अखन हम नहा रहल छी कहलहुँ नहा सोना के जल्दी से मेन रोड पे आउ हम अहाँके इंतजार करै छी कियाकि बाजार जाइके छै करवा चौथ के सामान सब लेके है भाभियो के और अपनो खातिर कहने छली ना अहाँ कि करवा चौथ के सामान खरीदा देबै तऽ जल्दी से मेन रोड पे आ जाओ कहलहुँ कि जे अहीं चलि जैतहुँ तऽ नहि ठीक रहितै यौ एक मिनट रखू केकरा से बात करै छियै अरे यार लेट नहीं हो रहा है बाजार जाए के अरे काम का फोन आया था काम का फोन आया था ओ काम के फोन आयल छलै है जखन हम अहाँ के साथ कतौ जाइ छी तखन ते अहाँ के फोन आबैया ना मोबाइल के ले फेंक देब जंगल में हमरा गुस्सा नहीं चलाल करू कह जाइ छी ई तऽ हमरा माथा खा देत माथा खा देत मौगी जे छै से जल्दी चलू लेट होई है कहलियै कि सुन ने हां तू अपने चलि जेबे तऽ नहि हेतौ ज्यादा बाजे के कोशिश नहीं करू नहीं तो हम पूरा घर तर में आग लगा देबै हां कह दै छी अरे चिल्लाइ कथी लै छै आराम से बात ने आराम से बात ने ये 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 हाँ, तऽ चिल्लेबै तऽ। हाँ, चिल्लेबै नहीं जना एकरा अथी बड़ बुझाए बैठ। हम बोलै छी तऽ जहर लागै है बैठ। जहर लागै जल्दी चलू हम कहै छी, एको दिन एकरा कोनो कथी होइत रहै आँय, के बड़ बहुत पढ़ल है। एहि खातिर न करवा चौथ कयने छियै कि दोसरा मर्दाबा खातिर केना लजी से कहू ना। उमर उ हमर इंतजार कर रहलै केना लजी गई आँय, गई म्या गई केना करे केना करे गाड़ी पर गिराइयो दे ले कपार ले कई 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 भऽ गेलो ने बिसा गेलै ने कथी भऽ गेलै तेल नहीं है गाड़ी में तेल नहीं है ना हट जो उधर बज्जर खसो की गाड़ी के जखन ते हमरा कतौ जाय के रहै है त कोनो ना कोनो कोनो ना कोनो अड़चन आबि जाय बज्जर खसो गाड़ी में कोनो हमर बाप देने है कि तोरे बाप दहेज में गाड़ी देने हो आइयो अब केना जेबै बाजार करे ला आइ और कहीं कहीं करने और कहीं कहीं करने कतौ भी निकले छै तऽ कहीं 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 काजो पर जाइ छी तऽ फोन कऽ कऽ भाई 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 करऽ लगै छै ओ हमी भाई भाई करे छियै ना सारा सारी गलती अहाँ के है जब हम भोर से तैयार भेल चलिए त हमरा किया ने बाजार लके गेलौ अहाँ अरे चुप ने हमरा सोचऽ देने जाके केना जेबही एना करै छी हम गाड़ी लऽ कऽ जाइ छी हम पेट्रोल भरा कऽ अबै छी बगल में स्कूल छै तू ओतै जे छै से बैस ठीक छै हम पेट्रोल भरे नहि अबै छी कहली कि जल्दी से माब हमरा भरि दिन सोए पड़ते आई धूपा में त हम चटपटा के मर जेबै कथी लए डराइ छै कथी लए डराइ छै तोरा देख कऽ बहन कोई भागि जेतौ तोरा लऽ कऽ नहि कोई भगतौ एते दिन केकरो अधीन नहि भऽ गेलै हमरे एहन आदमी है कि तोरा झेले हो हां हमरे एहन आदमी है जे अहाँ के झेल रहल है कह दै छी चुप रह आबै छौ पेट्रोल भर के। गे दाय गे दाय ई तऽ मर्दबा कहलकै कि गाड़ी में पेट्रोल नहीं छै लेकिन गाड़ी केना स्टार्ट भऽ गेलै कहियो भी कोनो काज कहियो सब दिन बहाना घंटा घंटा भर फोन आवाज करू। मारि रहल छी अहाँ किया नहि सुनि रहल छी हम कते आवाज तखन से मारि रहल छी अहाँके हमरा नहीं सुने के या अरे बैसू एक ने। घंटा से फोन केलो हन तैयो अखन तक नहीं आब जाके एलो हन अरे नहीं। sorry, आँय? sorry, तब sorry, तक वो sorry। सामान खरीद के हम आबि गेलिए आ आब जाके अहाँ एलो हन अरे की कहै छी हम काज में फंसि गेल छलियै काज में फंसि तब गेल जाओ छलियै अहाँ काज कऽ के आउ, हमरा नहीं जाए के या अरे अरे बैसू ने हम नहीं अहाँके बैसबै हम। अरे प्लीज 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 हम नहीं बैसबै। अरे तुम रूठा ना करो नहीं तो मेरी जान चली जाती है चुप और करो। तुम ऐसे गुस्सा होती है तो धक्का लग जाती है धक्का लागि जेतै इएह में मेन रोड पर ठाढ़ छियै कोई गाड़ी एतै तेजी से ठोकि देतै आ हम मरि जेबै आ मरलाके बाद अहाँ खबरदार आँय मरे के जब बात कलो देखो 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 पीछे ट्रैक्टर एलै बैसू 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 हे धक्का मारि देलकै बुझा धक्का मारि हँ ई भेलै ने बात ई भेलै बात अहाँके तऽ इएह बात यऽ ने हाँ। हम हर हमेशा कभी भी हम रूठे छियै तऽ मीठी मीठी बात कऽ कऽ मना लै छी हँ अहाँके इएह आदत पर तऽ हम फिदा छी अहाँ जे रुसबै जे एना आ के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये गेताय गेताय चलते चलते हम थकि गेली आब ने हमरा चले के मन करे है आय बुझल त ए मर्दाबा कहलकै कि हम पेट्रोल डलवा के आबै छी हमरा त बुझ पड़े है कि पेट्रोल पंप त नहीं खोल देलकै आय आ से देखो हम बाजार हाट क के चल अइए आ अखन तक मर्दाबा नहीं एले है गे माय गे अब हमरा चले के मन नहीं करे है एको रत्ती चले के मन नहीं करे है बुझल त ओकरा त सोचे के चाही कि हमर बड़ मोगी व्रत में या आय आ केना छोड़ के हमरा चल गेलै आय बदल खसे बदल खसुआ के ये ये रुकू ना ये ये गेदाय गेदाय बुझल त ई मर्दावा खातिर हम करवा चौथ के व्रत रखले छी आ ई छौरी के लऽ के मोटरसाइकिल पर घुमा रहल है ना बुझल त गदाय गदाय गे केकरा ला हम करवा चौथ कैली आई गे हे भगवान हे देवता पितर अपना से के लंबी उम्र के लेल हम करवा चौथ के व्रत रखलियै आ से से हमार छौरी के लऽ के बुला रहल है हे देवता पितर ओकर लंबी उम्र नहि दियौ ओकर आयु कम कऽ दहु आयु कम कऽ दहु बजर खसुआ के बुझक तऽ आय हमरा कहलक कि तू साइड में खड़ा होके रह हम आबै छै मोटरसाइकिल में तेल भरा के आय आ से ही मर्दावा चौरी मौगी के लऽ के बुला रहल है गदाय गदा पिया के नाम को भरो करवा चौथे बारत करो बस विनती है इतनी मेरी सैया जी के उम्र बढ़े बस विनती है इतनी मेरी सैया जी के उम्र अरे केसिया छै उजरा उजरा करिया करै छियै ना आहे केसिया छै सैया के सब उजरा उजरा हँ मे करिया करै छियै ना ई की करै छियै आजू करबा चोट बरथ छै काना आजू करबा चोट बरथ छै काना सैया के सब जे हमे करिया करै छियै ना आँय गे माय गे हाँ, ये दाइ। अंडनेल हमर साथ खेल रही भौजाई ई तावा में के करिया लक भैया के केस रंग छियै देखियौ एहि दुआरे तावा लऽ कऽ रङ्गि दै छियै तऽ अहाँके 20 रुपया के नहि भेल मेहंदी मंगवा लेल दुकान से कहती हमरा ला देती वएह लऽ कऽ भैया के केस रंग देती एहिसँ बढ़िआँ तऽ दालि करै छियै दालि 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 नहि होइ छै केस डाई होइ छै उएह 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 कहलहुँ कि भाभी जे रातिमे जे पूजा करबै हिनका आ जब हाँ। सेल्फी लेबै तऽ उजरा उजरा रहतै तऽ नहि ने नीक लगतै दूर जाओ अहाँ आय हो भैया तू हो 10 रुपया के दुकान पर से जाकर लाबल नहि भेलौ हम कहलियै आनि दै छी कहलकै नहि ई बढ़िआँ होइ छै हाँ ये अतः आनलियै सब चीज हाँ गे माय गे ई रहल अहाँके चलनी अच्छा ई सब बाद में जाके देखियौ ने कथी सब अहाँके भाय आनलक कथी सब आनलक भैया रातिमे कोन कपड़ा आनलक हाँ तोरा रातिमे हाँ? जीन्स आनलियौ आ शर्ट आनलियौ अच्छा एकदम देखे में एकदम टॉप लागै छै हाँ कोन कलर छै देखियौ कहाँ भौजी देखिए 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 कपड़ा हाँ, ई जे तू अहाँके पसंद करे ला चाहे छी से आत। गे माय के जींस उजरा शर्ट हाय हमरा बड़ा पसंद उजरा शर्ट के हम लऽ लेली यार किया ने लेकिन एगो पसंद बात हाँ की हाँ भैया करवा चौथ के मतलब व्रत छले हन त तू लहंगा ललिता अब यह लहंगा छठ में पहन लीती की भौजी बुझे अच्छा इहो आबि जेतै कोन भारी गप छै छठ छै में हम लहंगा लेबा हाँ तो यार हाँ। हाँ भौजी अहाँ के साड़ी जे मन हैत से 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 मांगि लिअ अहाँ के साड़ी देखो देखियौ ई चुंदरी भऽ गेल पीला साड़ी और लाल चुंदरी हाय हाय लाल चुंदरी ओढ़ते मात्र कते नीक लगबे हाँ देखिए त आय हाय भौजी नीक लगै छियै ये खूब नीक लागै छै अच्छा। लेकिन ई पहिले कहू हाँ अहाँके शादी हेतै तऽ अहिना चुंदरी पेनहब आ अहिना जे छै से करवा चौथ के व्रत करब अच्छा नहि यौ हमर कनि सुनू कथी यौ भिंडी तोड़ै नहि जेबै खेत दाइ जे दाइ है दूर जा अहाँके तऽ भिंडिये पर पड़ल छियै कले जेबै भिंडी तऽ तोड़ै लए? जुआयल जाइ छै खेतमे देख अहाँ तऽ ओहिना छी ऐं यौ हम जे जुआयल जाइ छियै से अहाँके एको रत्ती धैने फिकिर नहि होइए अहाँके भिंडिये पर जे छै से अहाँके ध्यान यऽ केना ने ध्यान अरे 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 जे भी काम है अहाँ सब कर दे दूर जाओ कनको ने लाज होय के जे हम छी अंगना में काल्हि जे छै से अहाँके भाय जाइ छथिन भिंडी तोड़ै लए हाँ, तऽ बुझलियै? जा छी। देखियौ चलिए गेलै दूर जा सब दिनके बकने रहै तऽ कहलहुँ दाइ की हाँ। ई सब जे छै से हम सबटा जे छै से दै छी करवाया चलनी सब कुछ या अरे वाह हाय रात में कतेक नीक लगते ना आ दाइ ये हाँ ये। एगो बात कहलक की जे रातिमे जे करवा चौथ जब व्रत करबै तऽ तखन अहाँ रहम देखबै जे केना जे छै से अहाँके भायके हम टीका लगेबै केना हम आरती उतारबै आ केना चंदा माँ के देखबै आ केना अहाँके भायके चालनिमे मुँह देखबै तऽ ई जरूर सब रहबै। ई सब जे छै से सिखने रहबै तब ने अहाँ जे छै से दुल्हाके ओनाही करबै एकदम सही कहलिए हाँ, अहूँ करवा चौथ के व्रत रखबै सही कहलिए भौजी अहाँके देख कऽ सिखबै तब ना हमहूँ करवा चौथ के व्रत अपन बॉयफ्रेंड साथे करबै अपन जान साथे करबै आय हाय आइ के राति कतेक नीक लगतै जब हम चालनि में हुनकर मुँह देखबै हम्म। हाँ खूब बढ़िया एनाही मोबाइल लऽ लिअ अच्छा उरी से बतियात रहू आयो अहाँ के तुरंत ने लाज ले आज गेल हमरा घर कऽ देलहुँ स्कूल लग और अहाँ कहलियै कि पेट्रोल भराबै जाइ छियै ये पेट्रोल भरवा रहल छियै आँय? आयो हमरो साथ एते बड़ा गद्दारी एते बड़ा गद्दारी आँय? अरे कथी लए जे छै से कोनो बजऽ लगलै घरो में कम से कम आराम करऽ दे ने अच्छा हम अहाँके आराम करे दू एतऽ पर हमर जीना आराम अहाँ कैले छी कथी जीना आराम केने छियै अहाँके हम नहि देखली हम नहि देखली उ छौरी के साथ बाइक पर बैठा के लऽ के जाइ छलियै आय छौरी के साथे बाइक पर में हाँ, गद्दा गद्दा ओ की सपना अच्छा अच्छा देखलियै से ओहि छौरी के साथे बाइक पर में लऽ भाई, ये बहुत बड़ा घटना भऽ गेल रहै ओहि लड़की के एगो टेम्पू वाला धक्का मारि देलकै ओ लड़की जख्मी भऽ गेल छलै ताहि दुआरे ओकरा घर छोड़ै लए गेल छलियै हम अरे चुप करू अहाँ हम सबटा बात जानै छी अहाँ उ लड़की से प्यार मोहब्बत करै छी ओकरा साथ चक्कर चलि रहल है हर हमेशा तोरा मन में उल्टे पुल्टा रहै छौ ए अगर केकरो हम मदद के लिए कोनो लड़की के देख मतलब कथी जे ओकरा साथ चक्करे चलै छै अच्छा ठीक है चक्कर ले चले है ना तो अहाँ मोबाइल लो मोबाइल हमरा पास दऽ दिअ जब तक अहाँ घर में रहबै तब तक मोबाइल हमरा पास रहतै अगर कोनो कंपनी वाला के फोन एतै या कतौ से फोन एतै फोन से हम बात करबै मोबाइल लो दऽ दिअ मोबाइल दुनिया में तू चलि गेलै हमरा भूख लागल ये एना कर के तू खाना निकाल आ हम नहा के अबै छियो हम फ्रेश भऽ जाइ छी जो तू खाना निकाल जो अच्छा बोलते बोलते बतियाते बतियाते भूखो लग गेलै जनाब के ना अरे भूख लागि गेल भूख लागि गेल तू ला ने खाना नहीं खाना अच्छा ठीक छै जाओ अहाँ पैर हाथ धो के आओ हम खाना लगा दै जो छी तू खाना जाओ, लेने जो तू जाओ। खाना लेने हम फ्रेश होइ छी जो खाना लेने आ ठीक छै जाइ छी हे भगवान ई कतौ देख लेलकै लड़की के साथे हमरा फोफी साथे हमरा देख लेलकै लेकिन लेकिन चलू बचि तऽ गेलियै केनाहितो कऽ केनाहितो कऽ बचि गेलहुँ हे भगवान जाइ छी नहा लै लए ओ तऽ ई मर्दावा नहाय ला गेलै हँ आ मोबाइल छोड़ि के गेलै हँ अखनते दूध के दूध आ पानि के पानि हम कऽ दै छी ओ कते फोन कैले है छौरी ओ तऽ एकर नाम फोपी है अखनते हम एकरा फोन कऽ के बचाबै छी आ तेत मार मारबै तेत मार मारबै कि एकरा हम नानी याद करा दै छी हाँ हेलो हाँ हेलो की अहाँके लवर के केना भऽ गेलै कतऽ छै अहाँ ख्याल राखब ओकर तब तक ख्याल राखब हम आबै छी अच्छा ठीक छै ठीक छै आउ आब ई छौरी के नीक जकाँ खचार के आ पचार देबै गे माय गे माय सरकारी स्कूल सरकारी स्कूल तो आबि गेलै लेकिन कहाँ कतऽ देखाय हे भगवान सरकारी स्कूल तो आते ही दीपक आ दीपक दीपक तू कथी कर रहल छी अहाँ के तू है ना दीपक के लवर छी हाँ लेकिन अहाँ के अरे ओकर धर्म पत्नी छी हम हम्म? अरे शादीशुदा लड़का के जिंदगी में तू आग लगावे छी तोरा लाज लिहाज नहीं होइयो आय अरे जे पति के लेल हम करवा चौथ के व्रत रखले छी ऊ पति तोरा बाजार ल के घुमा रहल हो, फिरा रहल हो, शॉपिंग करा रहल हो, आय आ हमरा रोड पर छोड़ के आ चल गेले तोरा खातिर अरे एना केना भऽ सके कि हाँ ओकर पत्नी छियै अच्छा तोरा कबे निकल के गुस्सा सुधा है आय ऊ तोरा अचानक नहीं पत्नी कहाँ से आबि गेलै ऊ तोरा नहीं कहलकौ लेकिन हम कह रहल छियौ दीपक के पत्नी हम छियै आ ओकर बीबी हम छियै ना कि तू अगर हमरा घर वाला के जिंदगी से नहीं निकलले तो हाथ के मरोड़ के हम कहै छी आ तोड़ देबो आइ हम छोड़बौ नहीं कह दै छौ तू नहीं हमरा छोड़बिहे तू नहीं हमरा छोड़बिहे हाँ। अरे हम ही नहीं जते प्यार हम करै छी दीपक से ओतबे प्यार वो हमरा से करे अगर तू जे प्यार दीथी ना तो हमरा पास आइबे नहीं करतो तू कर छे हमर घर वाला हमर घर वाला वो हमर बॉयफ्रेंड है हमर सब कुछ है हमरा खातिर बॉयफ्रेंड है हम कर दै छियै हम कर दै छियै हम कर दै छियै अरे तू कर अरे बरसी आय हमरा शादी कर के लेलकै हा मांग में सिंदूर भर के लेलकै हा आ तू केहनो छी ना तो ओकर रखेल छी और रखेल बन के ही रहबे तो अखन गई अखन फोन कर छी अरे फोन कर। बताबै छी ओकरा हमरा ने डर लागल है और हमरा से बकवास कर रहल ये हेलो आइयो अहाँ अपन घरवाले के भेजलिए हमरा से मार करेला देखो तो आके हमरा से मारा मारी कर रहल है रोड हमर घर वाला के शिकायत कर रहल छी मोबाइल छोड़ हमर का छोड़ अरे मोबाइल के ना छोड़ दियो ओए तो तोहर नहीं छोड़बो ना छोड़ जिंदा रहबे तब तक तू हमर घर में बसे देबी अरे चल दो छोड़ अरे हम तोरा मार देबो हमर जिंदगी तू बर्बाद कर देले हमर जिंदगी में तू आग लगा देले हमर घर वाला के तू छीन लेले हट पागल कहि के नहीं तोरा के कहलको ताब करना नहीं खोल चल बैठ बैठ एतऽ अहाँके के बजेने छलै एतऽ हमरा तऽ फोन कऽ इएह कहलकै कि दीपक के एक्सीडेंट भऽ गेलै ओ हॉस्पिटल में छै तोरा की की तोरा समझे छलियै की तोरा समझे छलियै हम तू घर चल घर चल तू घर चल देखो एकरा तरफ से कथी हम देखू माफी मांगे छी अरे माफी कथी अहाँ तऽ कहियो नहि कहलियै कि हम शादीशुदा छी अहाँ के पत्नी यऽ हमरा कहियो बतेलियै अहाँ हम अहाँके ई सब बात कहै वाला छलहुँ हँ कि हम शादीशुदा छी लेकिन कोनो एहन मौके नहि मिलल जे अहाँके हम बता पाबी चलू लेकिन आइ तऽ अहाँके पता लागि गेलै ने हाँ अच्छा मौके नहीं मिले सब दिन झूठ पर झूठ झूठ पर झूठ बोलत आयल हमरा धोखा दैत आयल हमरा अंधेरा में रखत आयल और मौका नहीं मिले खबरदार जाए के बाद हमरा फोन के लिए और के बाद हमरा से मिले के कोशिश करी तब अरे केहन बात अरे कर- भूल जेबे कि कोई लड़का हमरा जिंदगी में चले Sorry. हमरा से मिले के कोशिश कहियो नहीं करब ना हमरा फोन करब ए, sorry. छी, ए, कुत्ता फोफी, कमीना। फोफी। ते चौरी के पैर पकड़ेगा और मना के लाएगा ए, अरे पागल कहीं के नहीं तो रोड पर आबि कऽ हल्ला गुल्ला करना बढ़िया बुझाइया हट के रहू हमरा से हमरा टोके के कोशिश नहीं करब आइ हम करवा चौथ के व्रत रखले छियै ना आइ करवा चौथ के व्रत व्रते रह जाता ए गाड़ी से चलै छी हे भगवान हे भगवान ई तऽ दुनू तऽ गड़बड़ा गेलै एक मिनट फोफी के फोन करै छी हेलो बुझ काटि देलकै फोन हेलो फोफी बुझक फोन काटि देलकै फोन काटि देलकै फोन किया बेर बेर काटि रहल छै ई नहि होइ कि आवेश पातीमे आबि कऽ किछु आओर कऽ दे लेकिन ई कतबो जे छै फोन काटै लेकिन हम फोन एकरा मिलाबिते रहबै एकरा एक ने एक बेर उठाबहे पड़तै हाँ हेलो हाँ हेलो फोफी कहली कि फोन किया नहि उठा रहल छियै हम बेर बेर अहाँके फोन कऽ रहल छी अहाँ फोन नहि उठा रहल छियै किया हम फोन उठबिए किया उठाओ फोन हम की बात करबै अहाँ से आँय अरे अहाँ से हमरा बाते नहीं करबाके यऽ अहाँ तऽ एक नंबर के झूठा इंसान छी जेकि हमरा सब दिन अंधेरा में रखली अंधेरा में कहियो हमरा कहियो हमरा से सच बजबे नहीं केली अरे केहन बात कऽ रहल छी अहाँ दिनके बात लऽ कऽ बैसल छियै दिनमे तऽ देखबे केलियै कि केहन माहौल भऽ गेल छलै हन हम तखन ठीकसँ अहाँसँ बातो नहि कऽ पेलहुँ लेकिन एना करबै तऽ केना हेतै अच्छा अरे अहाँ तऽ बुझलियै कि गरीब के लड़की छै केनाहिते ओकर मजबूरी के फायदा उठा लू और बस जाकर छोड़ दू बीच राह में, सही ना सोचलिए हाँ? देखू देखू, हमर हमर एहन कोनो मकसद नहि छलै हँ। हम तऽ अहाँके पहिले हो कए बेर सोचै छलहुँ जे अहाँके सारा बात सच्चाइ बता दिअ, लेकिन कहियो एहन मौके नहि मिले कि हम अहाँके सारा सच्चाइ बता पैतहुँ। और आखिरी में मिलबो केलहुँ तऽ एहन एहन मौका पर जे घड़ीमे हम अहाँके कोनो बात बताइयो नहि पेलहुँ। बस एक बेर अहाँ मिलू, एक बेर मिलू, हम अहाँसँ मिलऽ लए चाहै छी पॉपी। अरे मिलके की करबै, की करबै मिलके? अरे अहाँके तऽ अतबो पता नहीं है कि एक कुमारी लड़की भऽ कऽ अहाँके खातिर हम करवा चौथ के व्रत रखने छी। हाँ, कि पहला करवा चौथ हमर अहाँके साथे होते, अहाँ ला रखने छी, अहाँ हमर व्रत खोलेबै। ऐ सबके तऽ कनिको पते नहीं है ना। आँय, अब हम मिलके की करबै जब हर व्रत रखे वाली अपन अपन व्रत तोड़ि लेलकै, पूजा पाठ करि लेलकै, सब जगह अहाँ से हम मिलके की करू? जब अहाँ हमरा लेल एते कुर्बानी दऽ सकै छी तऽ की हम नहि दऽ सकै छी? अगर अहाँ करवा चौथ के व्रत हमरा लेल रखने छी तऽ हम जरूर आयब, जरूर आयब, हमर इंतजार करू। ये हाँ, की यौ? अमर आओ चलू अपने घर में। हाँ, बढ़िया बढ़िया स्टाइल सब फोटो हम घिचबै। कोन बात छै? कते हैंडसम हमर दुल्हा छै। और पता यौ? हाँ। आइ करवा चौथ के व्रत छै तऽ आइ रसमो मनायल जेतै। और तऽ खुशी के बात। तऽ ठीक छै, हम आबि रहल छी। आखिर हमहूँ तऽ देखू कि अहाँमे कते हिम्मत यऽ जे आबि कऽ हमरा साथे करवा चौथ व्रत मनेबै। आबै छी हम, राखू फोन। हाँ, जाकऽ देखिए तऽ आइयो अपन वादा पूरा करे है कि नहीं करे है। भाभी सब, भाभी, भैया भाभी घर में गेले। घर पर छत के सारा सामान है थाली में छे और ये थाली बाहरी में यहाँ लऽ कऽ चलि जाइ छी। हाँ, आखिर देखिए तऽ आइयो के दिन हमरा से मिलऽ आबै छै कि नहि। ए मेरी सांसों में मेरी पिया, मैंने पिया से वचन है लिया, दुख और सुख हम मिलके सहेंगे, जन्म जन्म हम साथ रहेंगे। आइयो एगो आइयो, अहाँ हुलबुल हुलबुल किया कर रहल छी? कतौ जाय के छै की? अरे कतौ नहि जायके छै, पूजा करू ने अहाँ। अरे अहाँ स्थिर से खड़ा होबै तहन ने हम पूजा करबै। आँय, अहाँ दूसरे टाइप के कर रहल छियै। अरे कोई टाइम देले है की मिले के जाय के है? देखू, अठम सठम नहि बाजू। जे अहाँ पूजा रखने छी, जे विधि विधान छै से करू, बात खत्म छै, उल्टा पुल्टा नहि। अच्छा, हम उल्टा पुल्टा बाजि रहल छै ना? अरे हमरा सब पता यऽ अहाँके के फोन केलक है आ के बजा रहल है। हाँ, हमरा बुझाइए कि अहाँके करवा चौथ के व्रत पूरा नहि करबाक यऽ। अगर करऽ के यऽ तऽ जल्दी जल्दी जे जे विधि छै से अहाँ करू। अच्छा, तऽ एते रुआब से? अरे पूजा पाठ स्थिर से होइए, कोनो अथी नहीं है जे कुछो कऽ लेली। आँय, अरे स्थिर से अहाँ रहबै तब ने पूजा पाठ होतै। तऽ ठीक छै, अगर तोरा स्थिरसँ पूजा पाठ करऽ के छौ ने तऽ तू एक घंटा बात करिहे। हमरा बहुत इमरजेंसी छै, हम आबि रहल छी। अखन कतौ नहीं जेबै अहाँ, जब तक पूजा नहीं खत्म होतै तब तक अहाँ कतौ नहीं हिलबै। हाँ, आ जते अहाँ उड़ रहल छै ना, कम उड़े के कोशिश करल करू, कहि दै छी, नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं हैत। दोसर के बेइज्जती करैत करैत आब घरो वाला के बेइज्जती करऽ लगली हन। कोन घर वाला के तू आरती उतारै छी? जाहि घर वाला के तू पहिले बेइज्जती कऽ लेलही ओकर आरती उतारि कऽ तोरा कोन फायदा? ताहि दुआरे ई देखावा आ ढोंग केलासँ कोनो फायदा नहि। आरती लोक ओकरा उतारै छै और पूजा लोक ओकरा करै छै जकरा लेल दिल में जगह होय। हमरा और तोरा कहियो बनबे नहि केलौ। तोहर और हमर रास्ता हमेशा अलग रहले हन। हमर तोहर विचार एक भेबे नहि केलै। हमर तोहर तऽ विवाह एक बस फॉर्मेलिटी बनि कऽ रहि गेलै। बस हमर माय बाबू सब एहि दुनियासँ चलि गेलखिन और तोरा बोझ दऽ कऽ गेलै। नहि तोरासँ कहियो हम मिलल छलियै, नहि तू कहियो हमरासँ मिलल छलही। हम दुनू एक अनजान रिश्ताके तरह छलियै और शादी भेलाके बाद 10 गो आदमी एलै, शादी बियाह करा देलकै। ओ रिश्ता रिश्ताके हम ओकरा नहि मानै छियै। रिश्ता उ होइ छै जे दिल से होइ छै। रिश्ता उ होइ छै जाहिमे एक दोसर के इंसान जानै छै, पहचानै छै। रिश्ता उ नहि होइ छै कि कोनो भी अनजान लड़की के साथ केकरो बान्हि दै और जिंदगी भरि ओहि बोझ के झेलैत रहै। ठीक छै, अहूँ ने रिश्ता के मानै छियै तऽ हम किया रिश्ता के मानिए? अरे हमहूँ अहाँके पत्नी के दर्जा नहि देब। जे लड़की से अहाँ प्यार करै छियै ने, ओहे लड़की से जाओ प्यार करू और करवा चौथ ओकरे साथ खुशी खुशी मनाओ। जाओ। अच्छा तऽ सच्चाई सामने आबि गेलै। आखिर एक बार हम कहलियै कि उ लड़की से जाके करवा चौथ मना लिया तऽ निकलि गेलै। कोनो बात नहि, आइ ओहे लड़की रहतै कि हमही रहबै। हाँ हम कुमारी छी, धिया दुलारी छी, की की करै छी किछु नहि जानै छी। हो ई सब देख क लोग की कहत, अपन सजना ला केलो कर बचत, अपन प्रेमी ला केलो कर बचत, अपन राजा ला केलो कर बचत, हम कुमारे में केलो कर बचत। आज पता या बड़ा खुश छी हम, बड़ा खुश छी। जतबे ही दिन में उदास केलो हम सबके सामने बेइज्जती करबा कर कर क क ओतबे अखनी खुश छी हम। खुश छियै ने? हम मांग पिया जी के नाम का भरो, करवा चौथ के व्रत मैं करूं। हम मांग पिया जी के नाम का भरो, करवा चौथ के व्रत मैं करूं। अब कहीं अहाँ थाली संभालू, आ हर काम में एहिना साथ दे पड़त, परब हो या घर के काज। आ आब अपन पिया जी के अनिके भाई वाला पिया जी के मुंह देखबै हम चालन में। आ ए हाँ, पहले कहाँ गेलखिन चंदा मामा? पहले हुनका। आ एम्हर देखू, हाय कते सुंदर लागे छै, कहीं हमर नजर नहि लागि जाए। मन तऽ करे कि सालो साल आब एहने व्रत करबै, एहने अहाँके साथे अहाँके पत्नी बनि कऽ, लवर नहि, अगला साल से व्रत होतै अहाँके पत्नी बनि कऽ। हाय ई तऽ भेलै। आब वैसे लड़कों के कुछ काम होइ छै? बता दिअ कि हमर कोन काज छै। हाँ पूछ तऽ रहल छै एना जेना कि कुंवारा इहो छै हमरे जकाँ, जेना हम कुंवारी छियै। हर आदमी के अपन हर पूजा के हर विधि विधान के तरीका अलग अलग होइ छै। अच्छा। हम जहिना जहिना भाभी के देखने छी ओहिना ओहिना बस कर रहल छी। हाँ भाभी जे सब कुछ कर ले छलै ना, तकर बाद भैया पानी पिला के भाभी के व्रत तोड़ाबै छलै। अच्छा। हाँ तो जे के सेहो पानी हम राखि लेने छी हैया। तऽ ई पानि हमरा पियाबऽ पड़तै? जी हाँ। और ई पानि पियला के बाद अहाँके व्रत पूरा भऽ जेतै? जी। इएह ने? हाँ। अच्छा हम सुहागिन औरत होके हमर व्रत आधा अधूरा रह गेले, आ तू कुंवारी होके तू करवा चौथ के व्रत करबे? एक बात कान खोल के सुन लिया, आ एहे रहते कि हम भी रहबै। अरे तू पागल भऽ गेलियन, तोरा घर पर में कहने छलियो रहला तऽ तू एतऽ कतऽ आबि गेलियन? हाँ हम पागल भऽ गेलियै। अरे अहाँके तऽ सोचे के चाही कि जे औरत के मांग में सिंदूर भर के ललिए वो केकरा सहारे अइलै? ओ सिंदूर भरलिए बस, ई समाज के जे परंपरा चलि आबि रहल हन उएह परंपरा के निभलिए। बाकी तोरा 75 बेर कहियो एगो बात के, तू हमर पसंद नहीं छै, हमर जे पसंद ये हम ओकरा पास में एलू हन। तोरा एते दिन कहला के बाद, एते बात भेला के बादो तोरा समझ नहीं आबि रहल छौ ई बात? हैं तू ओतऽ से खोजैत खोजैत हमरा एतऽ तक आबि गेलै। हाँ हमरा पता छलै कि अहाँ के इहे छौरी फोन क के बजैलक आ हमरा इहो बात मालूम छलै कि ई अहाँ खातिर करवा चौथ के व्रत रखले आ, ताहि दुआरे हमरा एतऽ आबे पड़लै। अहाँ कथी समझै छियै? आँय? केकरो अहाँ जिंदगी बर्बाद कऽ देबै? देबो गर्दन चापि कऽ मारि देबो एतऽ जंगल में पता नहि लगतो कि कतऽ तू चलि गेले तोरा हम कहलियो स्थिर से घर पर रह तऽ तू एतऽ आबि कऽ नौटंकी कर छै राति बिराति चल। अरे मार दिया हमरा, मार दिया। हम तो अपने अहाँ के मुफ्त करे ला जा रहल छी, हम अहाँ के अपने मुफ्त करे ला जा रहल छी। की भेल, की भेल अहाँके? ई की कऽ लेलियै अहाँ? की कऽ लेलियै, की कऽ लेलियै? हमरा लगैए अहाँ जहर पी लेलियै की? अहाँ चाहै छलियै ना कि अहाँके कोई रोक टोक नहि करे, हाँ, ताहि दुआरे आब अहाँके आजाद छोड़ि देलहुँ। आब अहाँके जे मोन यऽ से करू। आब अहाँके हम किछु नहि कहब, किछु नहि कहब आब। अरे तामस पित्त में आबि कऽ, आवेश में आबि कऽ तऽ लोक एनाहिते बहुत किछु कहि दै छै। एहिके मतलब कथी कि जहर महर पी लेब, फांसी लगा लेब? अहं, ई सब करे के कोन जरूरत छलै? अहं, पति पत्नी में तेनाहिते लड़ाई झगड़ा होइत रहै छै ने। तऽ की करू, की करू? अगर अहाँ हमरा नहीं चाहे छलिए, अगर एहि लड़की के साथ अहाँ खुश छलिए तऽ की करतिए रा? एगो मयानी में दूगो तलवार कभी भी नहीं रह सकै है। ताहि दुआरे आब अहाँके हम आजाद छोड़ि देलहुँ। अब अहाँके जे मोन यऽ से करू। अरे की बताउ अहाँके, की बताउ? हम शुरुए से एकरा से प्रेम करै छलियै हन। हम नहीं चाहे छलहुँ कि अहाँके कहियो हम धोखा दी, अहाँके साथ बेवफाई करी, लेकिन साला ई पागल दिल कहियो नहीं मानलकै, कहियो नहीं समझलकै। प्यार तो केकरो, प्यार तो इंसान के भऽ जाइ छै, प्यार करै थोड़े छै, प्यार तो अपने आप भऽ जाइ छै। और प्यार भेला के बाद इंसान पागल के तरह ओकरा याद में खो जाइ छै। ताहि दुआरे गलती हम केलहुँ, लेकिन गलती के परिणाम अहाँ भोगैत रहल छी। एक बात सुन लिअ हमर, अरे हमरा साथ केलहुँ तऽ केलहुँ, लेकिन कोनो लड़की के साथ ऐसन व्यवहार नहीं करबै, नहीं तऽ जेना हम आइ जहर खा लेलहुँ तेना ही ओहो जहर खा के मरि जायत, मरि जायत। ताहि दुआरे अहाँके हाथ जोड़ के विनती करै छी। नहीं नहीं। फफी, जे अहाँ चाहै छलहुँ से अहाँके मन के बात पूरा भऽ गेल। अब जाओ और अपना प्यार के साथ खुशी खुशी जिंदगी बिताओ। देखो देखो, ए, आइ हमर छोट गलती के कारण आइ देख लियो कते बड़का हादसा भऽ गेलै। गलती हम केलियै, ओकर परिणाम ई भोगैत लखे। ई तऽ भेनाइए छलै, भेनाइए छलै हनी। जखने एक मर्द अगर दू दू गो औरत से प्यार करते, शादी करते, तो उ कखनो कखनो भी एहि तरह के परिणाम के लेल तैयार रहऽ पड़तै ओकरा। गलती गलती सरासरी हमर छलै। सही बात, अगर हम प्यार करै छलियै तऽ हमरा शादी नहि करबाक चाही, और अगर हम शादी केलियै तऽ हमरा प्यार नहि करबाक चाही। आइ हमरे वजह से एगो जान चलि गेलै। आइ हमरा वजह से आइ एक बेकसूर के जान चलि गेलै। दर्शक बंधु, दर्शक बंधु, जेहन गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कहियो नहि करब। एक औरत के अगर अहाँ मांग भरै छियै, गला में मंगलसूत्र पहिराबै छियै, तऽ ओकरा साथ विश्वासघात कहियो नहि करब, नहीं तऽ अहूँ सबके घर में एहि तरह के परिणाम देखऽ के मिलत। ताहि दुआरे जे गलती हम केलहुँ एहन गलती कखनो नहि करब।